त पूरा ओछरा भीजे गोत गोत फर ही ओते ठंडा में। हां नहीं नहीं ठीक हो तो हमर कहे ना क्या है कहिया आबी छै से के नचनिया वा नचनिया ठीक हो नचनिया सब दिन ठीके रहै है। के है ककरा कहे नचनिया भाई? यो हमर माई ना अहाँ के नया नाम रखल के नचनिया। नया नाम है हो गया जमाई के बड़ पसंद भेलो। हां बड़ पसंद एना है कि जना ससुर सास सब है ना अपन जमाई के पुतोह के नया नया नाम रखै है। त ठीक है त पुतोहुए के लोक नाम रखै ना। हां त हम अपना माई के कहबै तोहर नाम धकरबी रे। तो धकरबी नचनिया कतो नाम नहीं तोरा नहीं कहै छियै के नाम रखतै बढ़िया बढ़िया स्वीटी। नहीं नहीं तेहन नाम भेला जमाई तोहर नाम राखल के स्वीटी तोहर जमाई। हां हां कह। हां ले ले हे तो आइबे त पूरी खीर लेने ये ले हे तेले गोर लागे छी ले ला बाय पूरा या बाय कह दे ना बाय बाय स्वीटी स्वीटी मम्मी हमहु नाम रखलियन गा भ गेलै कते बतिया ले ले राख राख। हमरा से त बात नहीं बढ़िया से करै हो कह देबै ओकर बेटी के छिछा त अपने आदत छूट जतै। कथी छिछा त सुन नाम कहले नचनिया रखल के कहि त ए शूट करै ने एना एना करैत ये तै पर सुन रे कनी हम पिंगला काका के घरे से आबै छी। अखनी ओ छड़ा पसरल है गोबर सब पड़ल है घर में त भगवान कह देबै त कते चिचिया है कुत्ता नहीं त काम है कनी की आबै छी एक राति में पेटी पाउडर लगा लै है आ छम छम करैत रहै है हमरा त देखऽ नै चाहै है जो जल्दी से आइए गए। तेरी के भैंस एते गौ हगला कि गोबर से परेशान परेशान भ गेल छी। सब दिन एते के लाग जाइए छाली जका। हगे बुआ लवली लवली गाय लवली मरि गेलै छड़िया मरि गेलै कहली जे चाय होला। हां चाय भेलौ कि ने? नहीं जो ओरबा घुस के मरि जाइए जो बना जल्दी बना हाली हाली बनाबै छी। एगो चाय बना ले बुझाइ छै पहाड़ भऽ गेल रहै छै। तखन तखन घूमे में कहते त बस एगो मुगिया आयल आ कोनो चलि गेल घूमे ले बाप रे बाप पूरा अथी हरदम इहो गोबर कम दिमाग खराब क के धो देने। लवली ये बौआ लवली घर लाई छी आ की भेलौ नहीं कुछ लवली आ नहीं छै घरे गेलै ओनी गेलै जो न ओनी गेलै उ कथी लवली के भूत है तो अरे काका बड़ झूठ बजियो कोरे फुटतै। कथी भेलै या? कहली चल ना सिंगार के सामान लिया के फैंसी दुकान पर चल ना। नहीं नहीं जो चाय बनबै छै जा। ई काका तो अखन नहीं घूमतै बियाह क के ससुर आ जेतै त कखन घूमतै तो तू तो बड़ा सामान ले सुन हे लवली लवली हे एको बेकहल भ गेलै या पूरा बेकहल ककर बेटी एना करै छै इसगर हम घर में देखि चाय चढ़ा के छोड़ देने छै। अब हे भगवान परेशान आया तोरा हम देखबै छौ या तब हम की करै छियौ। गे छौड़ी तोहर दिल हो कि परसादी घुमै छी बाटैत गे गे के देने हो तोरा त यहन आजादी गे यहन आजादी गे गे छौड़ी तोहर दिल हो कि परसादी घुमै छी बाटैत गे। भौजी के कहने छलै लभरी के लऽ के कहाँ एलै अभी तक लभरी के लऽ के कभी औते लऽ के सेहो ने था। कहै छी पता है कि अहाँके टीवी से भेटाबऽ लऽ जाइ छी पार्लर के बहाना कऽ के सिंगार के सामान के बहाना कऽ के तऽ अहाँ केला ओते काका से डराइ छी? बाप है तो बाप से केना नहीं डराइए? ओने बाप से डरे तो केना तो बाप है ने तऽ हम कहाँ कहै छी मतार है। यहन आजादी गे यहन आजादी गे जा गड़बड़ा गेलै। की बात बौआ बड़ा गिरै पड़ै छी? गड़बड़ा गेलै ओते गिरल आदमी भ गेलियै आय नहीं गिरल नहीं काली बड लेट क देली भौजी। त बाबूजी से इनकर बाबूजी से छुट अथी नहीं आबऽ दै पड़े ना। आ एकटा एकटा बात कहू यौ फोन रात में कैली त कला ना उठैलियै कते फोन करै छलियै या त नहीं फोन में छलै फारे से घुस गेल त उठबे नै करै छलै त उठबे नै करै छलै हमर गुस्सा तो बैसू भौजी एना केला धकलै छी अहाँ? हम एहना धकलै छिया। बैसू बैसू। लवली डार्लिंग आवे में कैला लेट कर देलिया। लबरी ने लवली। हां लवली। हां लवली। भौजी ला जाए कैला ले ले गे माई पीपी त गिरल इंसान निकल गेल। नहीं मिस्टेक भ गेलै। एहर आओ कने गड़बड़ा आ गेलै। गड़बड़ा आ गेलै सेम टू you same. आबे ला कैला लेट कर लिया लवली डार्लिंग। फिर कहे लवली लवली कहियो ना लवली। लवली के छोड़ लवरी हमरा मन ते कहे के मन करे। लवली होय है लवरी नहीं होय है। आक दे कथि अथिए ने मन करे आ। तक बाबूजी छले घर नहीं आबो त हम कथि करिए। त बाबूजी के कहते जाय छी दुकान में ई सामान लेबै उ सामान लेबै अपने ल के अभी जमे सामान। तो भौजी अरे अभी तब बोलाबो तब अइली। आर सब सुनाओ केना है? सब ठीक है अहाँ के कहू? हमरो ठीक है। दूर अहाँ सब कनी अगाड़ी बढ़ू ना। अगाड़ी अतय आओ ना। हे भगवान बात में अगाड़ी खाना खैली हगली मुतली उ सब केना पूछै छियै। कनी प्यार मोहब्बत के बात करू ना। तो हमरा जे होती प्यार मोहब्बत के बात करला त ये तो ढेरी ढाकी क लेती। तो ओकरा सबके कते स्मोज है देखी त ई लवरी लवली के गे my गे। हमरो जमाना में छले एकटा बॉयफ्रेंड सरधुआ दुइया बाजी पुलिस थाना में भेजलकै बाबूजी। दुइया बाजी मार खेलकै सरधुआ भागि गेल। केहन छलै हमरा जे एहन छोटे टा के रहती कते नीक रहत। हमर याद आवे अहाँ के रात के? बहुते। अहाँ के त रात के पूरा याद आवे। मोबाइल ले त केना चैटिंग करब। मोबाइल लेबै? हां लेबै। हम मोबाइल किन के लाइब देब रात के दुनू के चैटिंग करैत रहब। ए एकटा हमरो ले स्क्रीन टच वाला। स्क्रीन टच वाला? हां स्क्रीन टच। अब स्क्रीन है कि स्क्रीन है कि जाने के लिए। ए होते होते पैसा आत त लाइब देब। ए त बड नीमन हो। हां अरे तोरी के अरे ई त कनिया बुझै है लवली। ए बाबू लवली ये कत करे है? हैं रुक त लवली अहाँ के चांद के तोड़ के लाइब दे त चांद के तोड़ के अहाँ के लाइब के ध दे। तुझे देखा तो ये गाना सनम प्यार छै। ए कनिया तू तू कथि कहि कहले हमर बेटी के? हैं सिंगार के सामान ई कोन सिंगार भरल है? हेलो तोरा सर भरि गांव में दोसर के बेटी नहीं मिललो भाई। अरे तोरा एगो बात कहता विचार नाम के चीज चौकी नहीं छौ से बात कहता। ए तू तो खाली हम देखि फेरे में फैंसी ले। बात की है ना काका ई फैंसी वाला छै लिस्ट लिखाबै तो विचार नाम के चीज चौकी नहीं छै दोसर के बेटी के ना तो तू करने फिरे छ। ए केहन खानदान के छकी जान के लिए तोरा संग आदमी के बाकी पूरा के हम मार देबो। आ तू भाई तोरा कहीं तो समझ में दिमाग ना बुझे आदमी से धोखा पी गेल। अरे कहीं लात धोखा पी के हमरा हमरा घर वाले के तो मारा वाला के हमरा घर वाले के मार हम हमरा घर वाले के तू मारा वाला के के हम काठी हम the they बाजार खसुआ बुढौरा कहि के तोरा कर न हगा गेल छल हमर घर वाले। ए सार जबान सम्हारि के बात कर बुझलिया कि नहीं? जबान समाज के हम हमरा घर वाले के तो मारा वाला के छी तबाह कर दै छी। तोरा घर वाले के साथ भाई किया नहीं के बलम ठोठ हम चाइब का मार देब। हां तोरा मारे हो कहै त छोड़ दो छोड़ दो। कथि बूढ़ दूर में नहीं लागू ना। तोहर घर वाली खराब हो तोहर घर वाली बिगड़ल बिगड़ल हमरा बेटी का बिगाड़ के धऽ देलको बुझला कि नहीं? कथि नहीं करू ना। चुप रही चुप ना सुरा पूछी अपन घर वाली से की की करको कथि भेलै कथि भेलै से पूछही ना। घर वाली के पूछबे कि तू कहबा? हाय हमर बेटी घर में काज करैत रहै छै तो सब दिन तोहर कनिया आबै छै त चल काका हे बता देबै काका हे ना करबै आ छौरी के लकबै पिपी संगे भेटाइ छौ नीक लागै छौ तोरा? हैं आ तोहर बहिन के उना करती तब केना हेतौ का? हे चुप रह पूछबै छै ना अपना आदमी से पूछही ना हिया सामने। सही बात है तो लकलिया एकरा सत्य सत्य कह त कुछ ना कहबै। पूछी के आनल को? हां ये भौजी लकैली पूछी तहु त एक नंबर के लबरी हे रे ई नहीं लबरी लबरी त तोहर कनिया छौ बुझली कि नहीं? बेसी याग नहीं उठाब हम एकरा से पूछै छी। दुनिया लगे त नस्का त हम नस्का पर नचबै हम ओहन नहीं छी। कौआ लगल कान ते पाछू हरान। गाय सत्य बात कह तू ए छोरी के लकैलिया? उ हमरा ले के ले कल के हम बॉयफ्रेंड जरे भेट हमरा भेट देखिए हम लबरी छै गाय जेहने बाप तेहने बेटी छै कोनो बाप बेटी एकर रंग के छै। बेटी के बेटी तू हमर घर पर की कहि लगल छला जे काका देबे कहीं फरम लवली कथि ले ले सही में कही ना। घर पर तू गेल रहा तू गेल रहे के गेल छल गेल छल देखी के हम छै तोरा कहै छी हां तोरे एहन एहन मौगी टोला के बिगाड़ दिही गए हैं तोरा कथि छलौ कुकरम कोन करै छै हमर बॉयफ्रेंड छलै ओकर बॉयफ्रेंड छलै त तोहर जे बॉयफ्रेंड छलौ से ओकर बॉयफ्रेंड छलै नै ओकर छलै हमर नै छलै चौधरीनियो हम मारला से नहीं तो ओकरा समझाही कनिया के समझा हम कहता काका हम गलती को गलती में तोरा ठोट पकड़ लेलिया कते बड़का गलती हम कैली हैं अपन टेटर कोई नहीं देखे है दोसर के टेटर सब देखे है ई हमरा अपने घर में ई घर के भेदिया लंका दा ई सब बुझली ना बुआ है गांव समाज में एहन किस्म के कतो होय छै ने तो लोग अपन से बड़का आदमी समझाय बुझाय छै तोहर कनिया उल्टा बिगाड़ रहल छै देखी त अच्छा हमार ये नहीं रहे समझा दिए समझा ए अच्छा तू लिखा तोरा त अखनी हम तबाह सब कोई चल गेल आई तो बच गेली नहीं तो आई गड़बड़ा जैते आई बच गेलिए। नमस्कार कहलिएगा हमरा तरफ से नमस्कार। हाँ तो एहन एहन ई अपने सब वीडियो देखलिए एहन एहन घटना गांव घर में अक्सर हा घटित रही है तो घर फूटे गमार लूटे बिल्कुल नहीं होबाक चाही। और ई घटना अपने सबके जे हमसब देखलहुँ जे हमर अहाँके गाँव समाजमे एहन घटना घटि रहल छै ओहि घटनाके हमसब बढ़ावा नहीं यानी कि बंद हो सिस्टम से बंद है हिसाब के हम सब मैसेज के रोकथाम रोक के लेल ई सब हम सब कहने छी। एकदम अहाँ ई वीडियो के अहाँ सब अन्यथा नहीं लेब पॉजिटिवली लेब और यदि वीडियो नीक लागल है तो जरूर लाइक सब्सक्राइब शेयर कमेंट और बेल घंटी के जरूर दबाब। आ कोनो भी कथा काल्पनिक होय छै यदि मेल खाए त संयोग मात्र है। एहि के संग संगे अपने सबके बीच से नमस्कार।